छठि दिवाली सनके महापर्व छै कन आ ताहिमे एक टुक कपड़ा हम नहि दऽ सकै छियै बेटी पुतोहके, सएह लऽ जाइ छियै। एक पल्ला लेलियै तऽ बेटी लए आ एक पल्ला लेलियै साड़ी पुतोहु लए, आ दुनू लए लऽ जाइ छियै। पुतोहु तऽ अतै है कन आ बेटी है कन अपना नहि ससुरारिमे, तऽ ओकरो भेजबा देबै। आ एगो हमर कुपातर बेटा जे है कन बियाह लए लड़ लागल छलै, आ बियाह कऽ देलियै आ से देख कमाइ खटाइ नहि यऽ, कमाइ खटाइ नहि यऽ। जा रहल छी कनिया। हाँ बाबूजी। कनिया, अरे की करे छी कनिया? बाबूजी खाना बनबै छलियै हन। इधर सुनू। की बात? हे नहीं आओ। कथी ना? इधर। कथी छै एहिमे? अरे एहिमे कथी रहते, साड़ी है कन। साड़ी है? हाँ, दू पल्ला साड़ी अनलू हन। गे माय, गे माय। पसंद कऽ लिअ अहाँ, अहाँ कोन लेबै आ हमरा बेटी के कोन देबै। ओ हमरा से लग पसंद। एकेटा है। हाँ, एक। हमरा लगलै दुनू हमरे ला है। देखियौ देखियौ। गे माय, अरे गे माय। पाबनि तिहार सन के दिन में एक पल्ला अहाँ के, एक पल्ला हम अपना बेटी के नहीं दऽ सकै छियै। बाबूजी कते नीक साड़ी केना कीन लेलखिन, एते नीक साड़ी हिनका पसंद कैल होइ छै? अरे की करिए, कहलिए हौ दह। दोकान वाला नंग गेलिए, दोकान वाला नंग बहुते भीड़। हाँ। ओते मौगी सब छलै, कहलिए ये पसंद कनी कऽ दिअ, आ से पसंद अच्छा। कऽ देलखिन। तें तऽ हम कही बाबूजी कतऽ गेल छै। साड़ी पसंद है? हाँ बाबूजी, दुनू साड़ी तऽ नीके छै। नीक है ना? हाँ। आ, लेकिन ई हमरा देखियौ। ई कथी? ई चूड़ी के अहाँ ला माय, खरीद के के आनलहुँ। माय, चूड़ी? हाँ। बाप रे बाप, बाबूजी बड़ नीक चूड़ी है। नीक है ना? बड़ नीक, भोल में दिवालियों में पेरहब आ छठो में पेरहब, बुझलो? ओ हाँ, दिवाली दिन पेर कर निकाल के रख लेबै, फिर छठ में यहाँ पेर लेबै हम। हाँ। नहीं संस्कारण में लिअ, पेरंगा लऽ लेलू पैर में लगबै लए आ एगो अलता लऽ लेलू। कोनो खराब केलिए हम? नहीं बाबूजी। आय। नहीं, बहुते नीक केलखिन। हम जाही वाला छलियै बाजार की साड़ी उड़ी लेला जाब, लाइब देलखिन, बहुत नीक काम केलखिन। अरे जतऽ ससुर रहत अहाँके हाँ। ओतऽ अहाँके जायके की जरूरी? एहि दुनू साड़ी में पसंद कऽ के एगो अहाँ राखि लिअ आ एगो लाउ, हम दाइ के पहुँचेने आबै छी। अखने जेथिन? हाँ हाँ हाँ। तऽ हम ई ललका साड़ी राखि लै छियै आ दाइ के साड़ी दऽ अबथिन। लाउ। अरे किया नहि जेबै? चूड़ी सब तऽ हम दाइ के राखि लिअ ना। राखि लिअ ना, दाइ के हेतै तऽ रास्ते में हम खरीद लेबै। हाँ। खरीद लिअ, किया तऽ हर बेटी के लालसा रहै कान नहिरा पर। एहिमे नहि आबै है। आशा रहै के नहिरे पर। लाउ ने तऽ ओनाहिते हम लऽ के जाउ चलि ना। जायब। अहाँ ओरिया के रहब, हम जाइ छी दाइ गाँव। अरे रास्ते में हेतै तऽ मिठाई लऽ लेबै आ कुछ कुछ समोसा सब लऽ के चलि अच्छा जेबै। ठीक छै बाबूजी, जाउ। हे भगवान, कते नीक हमर ससुर छथिन। एते तऽ हमर घरोवला नहि मानै छै जते हमर ससुरजी मानै छथिन। सब सामान बिना कहले कीन के आनि के दऽ दै छथिन। काचे ही बास के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लच। दाइ दाइ गे। हाँ बाबू। अतऽ छ? हाँ। मसाला पीसै छलियै? हाँ, खाना बनबै छलै ने, तै ला मसाला पीसै ओ छियै। और सब बढ़िया छै गे दाइ? हाँ बाबू, सब बढ़िया। तू बतावा, केना केना ई बेटी के याद एला? गे की कहै छै की? गे बेटी के दरवाजा पर नहि आउ, तू यहाँ कतऽ नहि आउ। कैला नहि एबा? तऽ एते दिन से नहि आबै छला ने बाबू, ताहि दुआरे पुछलिया। खैर उ सब बात छोड़, मेहमान केहन छथु? मेहमान ठीके छथिन। कहाँ रहै छौ? कहाँ रहथिन, सुतल छथिन घर में। सुतल? हँ, सुतै हाँ, दी। सुतल सुतै दी, सुतै दी। एगो बात पुछिया? हाँ, कह ना। हमर भौजाई केहन छै? गे तोहर भौजियो नीक हो गे। नीक छथिन ना? ए एकदम नीक हो कन। हाँ। कहलियो दाइ, हाँ। भौजी के जे नाम लेला एगो याद आबि गेलो। कथी? गे आइ गेल छलियै हम बाजार। हाँ। बुझलिही, भौजियो ला एक पल्ला साड़ी लेलियो हाँ आ तोरो ला लेने एलियो। गे माय, हमरा ला साड़ी लपेला हन? हाँ। बाप रे। आ देखी, एहिमे साड़ी देखी देखी। गई माय गे, बाबू साड़ी कितनी सुंदर है ओ। गे हम अपने पसंद के लेलियो, हम अपने पसंद के। आई में कथी लेने एला? एहिमे हाँ मिठाई नहीं लिए, लड़ू बुझलिही, रस वाला नहीं हो कन, सुखले ले लियो, सुखले। ठीक है। कहलिए की रस चुआबैत ल जाओ, रास्ता में कपड़ो में लग जैता तऽ दाग लग जैता। बाबू आ भैया ठीक है ना? भैया के की बात कहै छै भैया तऽ एकदम काम कोइ हो कान मतलब भैया के आदत लक्षण नहीं है सुधरले अखन तक काम काज पर जेबे नहि करे है कन देखो। कतौ धरा देलू ओतऽ से छोड़ि के भागि आबै है कन बियाह दान भेलै तऽ आब काम धाम करे के चाही ने भैया के दाइ ओ सब बात छोड़ हमरा जाय के हमरा तैयारी कर हम जाइ छियो आब हम अब ये- बेसी देर समय नहि दऽ सकै छियो एतऽ जाय के है तोरा नानियो गाँव हाँ। जाइ छियो तोरा मामी आर से कनी भेंट घाट कऽ ली बुझि गेलै तऽ आब यहाँ फेर ठीक ने एहन नहि जे भूल जाए है बेटी के ए भूलि कहूँ जइयै हाँ तऽ ठीक जा रहल छियो गाय माय गे साड़ी कते सुंदर आनि कऽ बाबू देलकै हन इएह साड़ी हम पबनी में पहिरबै जाइ छै राखि दै छै घर सब मसाला बेटियो तऽ तऽ साड़ी मिठाई सब पहुँचाइए देलियै अब जाइ छी इएह रास्तामे है कन सासुर आ सासुर जे जेबै तऽ खाली हाथे कोना जेबै आँय ताहि दुआरे सोचलहुँ हन गैस चूल्हा लैए लै छियै आ ई गिफ्ट दऽ देबै हुनका आबि गेलियै सासुरो आबि गेलियै ये सरोजनी ये खोलू ना ये बाप रे बाप ये बाहर तक लू अहाँ हाँ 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 आ ई कथी लऽ कऽ एलियै हँ आलिया ई दिवाली के गिफ्ट या गे दाय गे हमरा दाय। तरफ से हाँ एलिया देखियै दिवाली के गिफ्ट हम पहुंचाबै लए आयलू हन गिफ्ट की कहै छी अखन ते हम बेटी के दरवाजा पर से गे माय गे माय ई तऽ गैस चूल्हा अनलक हे आँय अरे कोनो बड़का बात नहीं है कन कोनो बड़का बात नहीं है कन अरे दिवाली सन के पाबनि छै कन आ ओहिमे कुछ सरोजनी के हम गिफ्ट नहि देबै तऽ कोना हेतै आइ हम तऽ भगवान से मनाबै छियै जे हिनका सनक ननदोस भगवान सबके दै जे देखियौ आइ ई धनतेरह के गिफ्ट मे अनलखिन हन दिवाली के गैस चूल्हा हमरा लए ओनाहितो हमर गैस चूल्हा खराब भऽ गेल है लेकिन अहाँ जानै छलियै जे हमर गैस चूल्हा खराब भऽ गेलै जे लऽ के एलियै एते सुन्दर अरे हम की जाने गेलियै सब है कन माया सब माया है कन आइ। सार केहन है सार कतऽ रहै है चलू ने सुतल छथिन आउ ने ओह ना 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 अंदर जाब तऽ नहीं है हमरा समय नहीं है ओते समय हम कतौ नहीं देलियै बेटियो ओतऽ गेलियै तऽ साड़ी आ मिठाई देलियै आ सोझे सट से निकलि ई की गेलियै करै छथिन कहलियै आब इएह रास्तामे हमर सासुरो है कन तऽ सरोजनी से मिले लिए चलू ने बस ताहि दुआरे ना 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 ना। चायो पी ला हम आके ने नाश्ता कऽ कऽ तब चलि जायब। चाय सबके व्यवस्था नहीं करू अरे गर्मियो एक तऽ ओनाहिते है चाय नहि अहाँ पीबै नाश्ता नहि करबै तऽ अहाँ चलू ने कनि मखान के खीरे बनेलियै सएह खा कऽ चलि आयब। आहा फेर ई बाकी रहि गेल बाकी रहि गेल कहियो फेर एबै ने तकर बाद 5 दिन रहबै तब अहाँ खिबैत रहब जे खिबैके हैत गे माय। चलै छी जा चलै छी समय नहि है कन अरे की कहै छी आगे पाबनि तिहार है कन तऽ हमरो देखैके है ने घर अंगना के तऽ ठीक छै नीके नीके जाथिन आ जैथिन तऽ फोन कऽ देथिन एकदम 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 चलै छी गे माय गे माय केहन नीक गैस चूल्हा अनलखिन आब जाइ छियै पहिले पहिले एहिपर जे छै बढ़िआँसँ आइ उद्घाटन करबै दीपावलीके दिन नीक नीक चीज एहिपर गैस चूल्हा पर बनेबै हो काहे पैसे पे इतना गुरूर करे है काहे पैसे पे इतना गुरूर करे है यह पैसा तो ओ यह पैसा तो अपनों से दूर करे है दूर करे है काहे पैसे पे इतना गुरूर करे है यह पैसा तो अपनों से दूर करे है काहे पैसे पे यौ यौ सरकार की भेल? हमरो सबके कम से कम देखियौ आँखि मुनि कऽ चलल जाइ छी आँय हम यौ। सब गरीब आदमी कतऽ जेबै अहाँ सबके लऽ कऽ ने छियै यौ सरकार अहाँके हम की देखू आँय अहाँ तऽ कतौ जायब बोरिया बिस्तर बिछा के अपन पड़ल रहब आँय हम ने छी यौ उलझल हमरा एते पर परिवार है कन एते लत्ती है कन ओहिमे एनी टाइम हम उलझल रहै छी यौ सरकार जब तक अहाँके जिंदगी रहतै तब तक अहाँ उलझल रहबै ई उलझन कहियो खत्म नहि होइ छै लेकिन कम से कम दानो पुण्य तऽ कऽ लिअ आँय हमसब कतऽ जेबै गरीब आदमी कतऽ जेबै यौ अहाँके की हम दान पुण्य करू हम दान पुण्य करैके छलै आबे देखियौ केलियै ने अखन आँय बेटी दरवाजा गेल छलियै साड़ी खरीद के देलियै, मिठाई के डब्बा खरीद के देलियै, आ लगले लगले चलि गेलियै सासुर सरोजनी से मिलै लए। हाँ, सरोजनी के एगो गैस चूल्हा खरीद के दऽ देलियै दिवाली के। हाँ, आओर कहियौ अयो, हम तऽ एते कर कुटुम्ब हमरा है कन, उएहमे हमरा टाइम पास भऽ जाइ है कन। अहाँके की दान पुण्य करू? कहावत एकटा यहाँ सुनने होबै। कथी? कि बीबी माँ बहन न कोई, हाँ। सब पैसों का रिश्ता है। बुझलिए कि नहीं? जब तक अहाँ के पास में पैसा कौड़ी है तो कहते बाबू है, दादा है, नाना है, काका है। आ पैसा जे नहीं रहत अहाँ के पास में तऽ अंगना से खींच के खत्ता में जाकर धोयत, जेना मरि जाए है कुत्ता सब ना, तो ओकरा टंगरी में रसरी बान्हि कऽ आ घिसिया कऽ खद्धा कात में फेंकबै है। है है, अहाँ हमरा शराब दऽ रहल छी, शराब दऽ रहल छी यौ। है, एहन बात क्या बाजै छी अहाँ यौ? सरकार, दुनिया में आइ काल्हि कोई केकरो नहीं है, सब पैसा के यार है, पैसा के यार। ए, अहाँ के नहीं नहीं है कोई, तऽ अहाँ कहै छियै कोई ककरो नहीं है कान। हमरा तऽ सब है कान, बेटी है, दमाद है कान, बेटा है, पुतहु है। हाँ, आ से हमर सासुर सार, सासुर में सार है, सरोजनी है, सब है कान। हमरा के नहीं है यौ? हमरा तऽ एते बड़का लत्ती है, उएह में हमरा टाइम पास भऽ जाए। कोई केकरो नहीं है, कोई केकरो नहीं, खाली हाथे आए हैं आ खाली हाथे जाएंगे। बुझे कि नहीं बुझे? अरे खाली हाथे एलियै आ खाली हाथे जेबै। तैयो देखियौ यौ सरकार, हमर बेटी नंग अखन गेल छलियै तऽ बेटी हमरा कहलकै बाबू रहि जा ने 5 दिन। हाँ, हम कहलियै नहीं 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 दाइ, अखन पाबनि तिहार के दिन होगन, हमरा जाइते काम काज करैके हैत। ससुरारि गेलहुँ, ससुरारि में कहलकै मखान के खीर खा लिया। हाँ हाँ हाँ। हाँ, सरोजनी हमरा मखान के खीर दै छल। अब बुझियौ तऽ हम तऽ ओ सरे कुटुम्ब नंग रहै रहै लगब 5-5 दिन, तऽ उएहमे हमरा समय पास भऽ जायत, तऽ हमरा की जरूरी है यौ? यौ कहाँ बौआ रहल छी, कहाँ बौआ रहल छी? सब मूल मंत्र जे है पढ़ि के एतऽ चुपचाप जे बोरा बिछा के बैस रहलहुँ हन, बुझलियै? हर घर में ई कहानी चलि रहलै हन। कहाँ बौआ रहल छी? ए बुढ़बक अहाँ छी के अहाँ। मानदान नहि, ओ पैसा के मानदान कऽ रहलै हन, पैसा के मानदान। पैसा के कथी मानदान करते? आइयो हमरा एते सेवा करते तऽ हम पैसा नहि दऽ सकै छियै पुतहु के, बेटी के। आँय, सासुर में गए सामान तामान खरीद के दऽ अरे नहि तऽ सकै जब छियै। तक अहाँ के पास में पाई कौड़ी है तब तक ना आदर मान होतै। ओ नहि आ जब तो हेतै पूँजी सरकार। खतम भऽ जायत, ठौस जेबै, आँय, बुढ़ारी समाप्त भऽ जायत, तऽ ओकरा जान के जपाल अहाँ बनि जेबै, ए। माथा पर के बोझ बनि जेबै, तब घिसिया के अहाँ के बाहर फेंक देत। ए हमर पुतहु तऽ हीरा है, हीरा, एते मानदान करे है कान, जाइते मातर बाबूजी पानि पी लेथिन, जाइते मातर पैर पखारि लेथिन। आँय, आब सोचियौ, खाय ला झट सिनाइन दै कन, हमरा कोन चीज के कमी है यौ? भगवान कोन चीज के कमी देने है? एकटा बात कान खोलि कऽ सुनि लिअ। कथी? जे बात हम कहलहुँ हन ओ माथा में सेट कऽ लिअ, बुझली कि नहि? हमहूँ एहि रास्ता पर से कतहु दोसरा जगह नहि जेबै। हमरा एनी टाइम इएह पर बोरा बिछा के सड़क कात में बैठल रहै छी, आ यहाँ जे है कहियो ने कहियो फेर इएह रास्ता से गुजर करबै, बुझलियै कि नहि? हाँ। तब हमरा अहाँ कहब ई बात। है, कथी कहब? हाँ। बेकार है, सही अहाँ बात नंग कहै छी। गेलू। है, एनी टाइम अहाँ एहन बात बाजि रहल छी। यौ यौ भागल जाइ छी, दियौ ने यौ दान दक्षिणा दियौ ना। है, कत भीखे मांगे जिंदगी गुजर करता, भीखे मांगे, भीखे मांगे। हमर सबके दिन देखक केहन तंदर नहीं चल रहल कन, अनैते दिन जता तोहर। जाओ। बात करे है कन। जाओ, देखक सब दिन जे एक समान नहीं होय है, जब पड़त ना यहाँ पर विपैत तब फिर हमरा खोज करब। जाओ जाओ, बुझे वाला आदमी नहीं है। ऐं ओ काहे पैसे पे इतना गुरूर करे है, यह पैसा तो हो, यह पैसा तो अपनों से दूर करे है, काहे पैसे पे इतना गुमान करे है। समय, मौसम और इंसान, इन 3 चीजों को बदलने में वक्त नहीं लगता है। वैसे ही चूनालाल की जिंदगी भी बदल गई। जिस परिवार के ऊपर में वह जिंदगी भर फिक्र करता रहा, वही परिवार ने उसे एक ऐसी मोड़ पे लिया के छोड़ दिया जिसके बारे में आप सोच भी नहीं सकते हैं। कनिया, कनिया ये गिलास बांध दिया, नहीं तो बुरा निकल जाए। कनिया, कनिया ये गिलास बांध दिया। कनिया नहीं सुने जी, नहीं सुने जी। एक गिलास पानि दिया। ढौरा हरदम ढो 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 केने रहे, कतौ जाके मरबो नहि करे हे। ए टीबिया है कहीं क्या की भेलै, क्या चीज छथिन? कनिया कनिया एक गिलास पानि दिया, पानि दिया, नहीं तो प्राण छूट जाए। भगवान केना डिरिया है के गाय माल जका घर में मर मेहमान एला, ढो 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 के नहीं आइला बैठ को। जात न कतौ बाहर जाके मर जात ना झूठो के, ढो ढो के नहीं टीबिया है कहीं क्या। कनिया केहन बात बाजि रहल छी, मरि तऽ रहल छी, मरि तऽ रहल छी। आय, एक हफ्ता से अहाँके कहि रहल छी दवाइ हमरा खरीद के आनि दिअ, दवाइ खरीद के आनि दिअ, से अहाँ आनि नहि देलहुँ। आय कमा के राखि देने छथिन ना, कमा के राखि देने छथिन, पैसा जमा कऽ कऽ लाबि दिअ दवाइ हिनका। हम कहल के जाइ बेमरिया के बीमारी हमरा नहीं पटबै के। यौ निकलत निकलत बाहर जाउ। कतऽ जाउ, कतऽ जाउ उठो कनिया? बड़ बेटी कतऽ बेटी जाउ? बेटी बेटी करत छथिन ना, जाउ बेटी लग, उठो जल्दी उठो, करत इना नहीं इना नहीं। देखो हमरा ओना बड़ नहि। बेटी बेटी हर चीज हिस्सा लगा के बेटी जेना हमर फटीदार रहे तो नाश्ता करे छक। निकल जाओ, जाओ। हरदम कनिया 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 दिमाग खराब के बेमरिया हवा कहीं करे तो मैं। हे भगवान, हे भगवान, तू केहन दिन दऽ देला हमरा, केहन दिन दऽ देला। जब दिन नीक छल, हमर शरीर नीक छल, तब पुतहुके आँखिमे एको रत्ती लोर नहि आबऽ दै छलहुँ, लोर नहि आबऽ दै छलहुँ। जे कहै छल से हम खरीदके दै छलहुँ। एक बेर बेटोसँ नहि पूछै छलहुँ बौआ की लेतै नहि लेतै, आनिके दी, हम अपनेसँ आनिके दऽ दै छलहुँ। आइ जे हमर शरीर घटल कि हमरा घरसँ धक्का मारिके बाहर कऽ देलक। आइ पाइ कौड़ी नहि है तऽ हमरा दबाइयो पर तक आफत कऽ देलक, दबाइयो पर तक आफत कऽ देलक। खाइ खाइ आ रहू रहू। अरे अहाँ नहि देबै तऽ की हेतै? हमर बेटी है ने, हम बेटिएके पास जाइ छी। बेटी हमरा तऽ रखबे करत, दबाइ धीरे करबे करत। बेटी हमरा आशा दे, बेटी एनक जाइ छी। बाप रे बा, हमर दूल्हा कते सुंदर सुंदर गहना बना के हमरा ला आनि देलखिन हन। यह देखी चांदी के पायल, बाप रे बा, हमरा तऽ बुझाइ छै एते गहना बनबै में हुनका कते रुपैआ ने खर्चा भेल होतै, 1-2 लाख के तऽ जरूर होतै एते गहना सब। दे दे। बाबू दे दे, बहुत तबियत खराब हो गल, दम फूल रहे हो गल। चल कन बिछाना पर चल, आराम कर, तकर बाद तू डॉक्टर के बजा दिया, दवाई करवा दिया। हमरा बहुत आशा लग गेलियो तोरा डॉक्टर। ओने रह ना कैला आन के सटल आँय, हम घर में लऽ के नहीं जेबो तोरा, बुझला कि ने? तोर जमाई हमरा मना केने है, तोरा टीबी के बीमारी आ टीबी के बीमारी कहाँ तुम पटि जा है सबके। दाई केहन बात बाजै छै, केहन बात बाजै छै? आय टीबी के बीमारी है तो तू यहाँ सब ने हमरा आशा देबै? आय हम सब कथी के आशा दिए तोरा? जाके बेटा पुतौह न रह जेबा तू? हाँ, सब कुछ दै छ बेटा पुतौह के, एना हमरा ने। की कहियो, की कहियो दाई, की कहियो? तोर भौजाइयो हमरा दवाई दिरो नहि कऽ देलक, नहि कऽ देलक। एक हफ्ता से हमरा दम घुटि रहल है, दवाई मांगत मांगत रहि गेलहुँ, नहि से नहि देलक। तऽ नहि देलकै तऽ दवाई के दुकान है, हम तोरा दवाई आन के दिया, जा ओथे जाके कह, हमरा नहि कहै ई सब बात। हमरा केहन ने घर बात परिवार बाजै है। छै? एक तऽ तोहर भौजाइ घर से धक्का मारि के बेला देलक। सोचलहुँ जाइ छी बेटी ने, बेटी हमरा आशा देत, बेटी ने। ओतऽ रहब 2-4 दिन, दवाई दिरो कऽ देत, ओतऽ जिंदगी गुजर कटत। बाबू तूहे आ बता तू ना। हो जाइ ने बात भऽ जाइ छै। तूहे सोचह ना, हम केत्ता से कह दिए, हमरो ने घर परिवार छै। हम किछो करे बिना अपन सास से पूछले तऽ नहि करबै। हमर सास साफे मना केने कि तोरा टीबी के बीमारी है, तोरा नाम रहू ले हमरा मना केने। ताहि लऽ कऽ हम नहिरो नहि आबै छियै। तू चल जा, हमर बात माना, तू एतऽ से चल जा। केहन बात भऽ जाय बेटी, केहन बात भऽ जाय। जिंदगी भर तोरे आर ला मरलू, जिंदगी भर तोरे ला मरलू। हर पवनी त्योहार में, पावन त्योहार से पहले हम तोरा तऽ बाप छै तऽ ओ तऽ साड़ी नहि रे देता है की? चूड़ी रे मर मिठाई से पहुंचा दै छलियो। एगो तूहे नहि देला, सबके बाप दै है, बुझला कि नहि? चल जा तऽ। आइ हमर शरीर घटल तऽ तू सब एहन बात बाजै छै, एहन बात बाजै छै। जा एतऽ से चल जा, सबसे नीक तू नानी गाँव चल जा, बुझला है? नानी गाँव में कोनो रास्ता लगता तोहर, एतऽ हमरा बुते नहि होता किछो के। बढ़िया हो बेटी, हमरा टीबी के बीमारी है ना, तोरा सबके पटि जेतौ, तें तू सब नाक झापने जा, झापने रह, झापने रह। तू खाली खुशी से रहिया बेटी, खुशी से रहिया। हेबे छियै खुशी हमर से, तू जा ना। आशीर्वाद तोरा साथ रहतो। देखो ना बुढ़बा के बीमारी लऽ कऽ हमरा दूरा दरवाजा पर आयल छलै। आँय, बीमारी लऽ कऽ ए जहिया नीक छलै तऽ बुझै छलियै, आबै छलै तऽ बेटी लए किछो लऽ कऽ आबै छलै। अखन एलै तऽ कथी लऽ कऽ बेटी लए एलै? एक डिब्बा बिस्कुटो जुड़लै जे लेने जाइ छै बेटीके दऽ देबै, सेहो नहि पार लगलै बुढ़बा बूते। आ एलै हन मरै लए हमरा दूरा पर जे जाइ छै बेटी ने बेटी देखतै, हम कतऽसँ देखबै? गे my, गे my. Sarojini, Sarojini जी, कहे कहलो हम बहुत बीमार छी, चलू ऊपरे चलू। ओतऽ आराम ठाढ़ हो, करू। पहिले ओतऽ ठाढ़ हो। आराम ओतऽ करू। ठाढ़ हो। चलू, चल चल। ओतऽ ठाढ़ हो ने, एना एना छोड़। केहन बात कहै छी? ओतऽ ठाढ़, ओतऽ ठाढ़ हो। कहलहुँ जे सुनलियै हन 6 महीनासँ अहाँके टीबी के बेमारी यऽ, तऽ अहाँ जे आबि गेलियै हन ई खोख से, से एको रत्ती अहाँके ज्ञान यऽ? आँय? बहुत बहुत आशा लऽ के आयल छी अहाँ लग, बहुत आशा लऽ के आयल। कथी लए एलियै हम आशा लऽ कऽ? अरे कहलो हमरा बीमारी है, कर बीमारिया तऽ भइए गेलो, तबियत एक तो पूरा खराब है, दम नहीं दह होया कर। अच्छा। चालू कुछ दिन जाइ छी ससुरे में, अपन दवाई दिरो सार सरोजनी हमरा कह देत, आओ ते रहब जिंदगी भरि। आब ताहि दुआरे आशा धरा के एलू आन। टीवी अहाँ तऽ नहि टीवी लऽ कऽ एलियै हमरा घरमे जे थोड़े दिना रहैके। अहाँके बेटी जमाय यऽ, ततऽ जाकऽ रहू गऽ। अपना गाँवमे बेटा पुतहु यऽ सब, हमरा अपने जे छै से बेटा पुतहु सब यऽ, बेटी यऽ। आँय, आ तब अहाँ एलियै हन रहै लए पुरान। ओहो तऽ जहिया कहै छै कि आइ टूटि गेलै मास पड़ा गेलै, जहिया हमर ननद मरि गेलै तहिया अहाँके रिश्ता खतम भऽ गेलै। आँय, एक नानीके कहै छै 13 नानी जान। भागू एतऽसँ, की भागू ने। कहै छी? अरे अहाँके ननद ननद चल, आ हम नन्दोस अहाँके नहि छी। आय हटू तऽ, छू तो हमरा अथी लगैया। हट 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 हट, जा। खबरदार, एने कभी आबि नहि सकै छी। इएह सासुर यऽ, शरीर समांग छल हमरा अपने तऽ कोनो सामान सब लऽ के आबै चलू, कुछ सनेश सब लऽ के आबै चलू तऽ बड मान दान करै छल। आ इएह शरीर हमर घटि गेल तऽ देख केहन सासुर के आदमी सब एकर। आय, कहलू दवाइ दिरो कऽ दिअ, सेहो नहि कऽ देलक आ धक्का मारि के कुत्ता जकाँ बेला देलक। रे समैया रे, केहन तोहरे संजोग रे, रे समैया रे, केहन तोहरे संजोग, केकरो हँसाबै छा तू, केकरो कनाबै छा, हाय रे किस्मत खेल खेलाबै छा, केकरो हँसाबै छा तू, केकरो कनाबै छा, हाय रे किस्मत खेल खेलाबै छा, रे समैया रे। केहन तोहर संजोग रे, रे समैया रे। यौ सरकार, यौ कहाँ जा रहलियन मुँह छुपा कऽ? भले हमरा नहि चिन्हैत होब अहाँ, लेकिन हम अहाँके चिन्ह रहल छी। इधर आउ, इधर आउ। यौ सरकार, यौ की देख रहल छी अहाँके? आय अरे उ समय अहाँके छेल जै समय में यहाँ जे एकदम सिल्क वाला कुर्ता झमकेने आय आ धुमुर धुमुर जे रोड पर जे हवा मारैत अहाँ चलै छलहुँ, लेकिन आइ ई कोन स्थिति अहाँके जे धऽ लेलक? ई कपड़ा जे अहाँके बदन पर फाटल यऽ, आँखि में आंसू जे झरझर गिर रहल हन, ई कोन बात? की कहै छी बाबा, की कहै छी? अहाँ सही में कहने चलिए, दुनिया में कोई ककरो नहीं, कोई केकरो नहीं। से हमरा साथ भेल। जब नीक चलू, जब शरीर हमर तंदुरुस्त छल, पाइ कौड़ी छल, तऽ ओ पुतहु छल, बेटा छल, बेटी छल, सासुर छल, सब छल। आइ हमरा बीमारी शरीरमे धरलक, अवस्था घटल, तऽ आइ कोइ नहि, कोइ नहि। की कहने छलहुँ अहाँ? कोइ कतौ की नहि। कहने रही? आँय रे, दुनिया में कोई केकरो नहीं है, सब पैसा के यार है, पैसा के यार। से तो सब बात कहना ही रही अहाँके, लेकिन आइ के आइ पता अहाँके लागि गेल ना, पता लागि गेल ना। जब तक अहाँके पास में जे पैसा कौड़ी रहे तऽ अहाँ जे कर कुट मारे, ई अन्नी छै, ई फन्नी छै, ई बेटी छै, पुतहु छै, ई सरहोइ छै, सबमे रुपया लुटा देलियै। फनावा पबनी है, चिनावा पबनी है, लेकिन आइ अहाँके जे अवस्था खसल आ बीमारी जे अहाँके जे शरीर में प्रवेश केने है, कोई देखलक? आँय, ठेल देलक कि नहि ठेल देलक घर से? कोई नहीं बाबा, कोई नहीं। जीवन के यह सत्य बात है, यह सत्य बात है। हम तऽ जे बाबा। पापड़ बेल के आ बेलना बेल के बैठल छी बोरा बिछा के। बाबा, बाबा, हमरा से तऽ नीक अहाँ छी कि भगवान के तऽ गुणगान गाबै छी अहाँ, भगवान के तऽ गुणगान गाबै छी, आ हमरा सन के पापी के देखियौ, भरि जिंदगी मरलियै, बेटा पुतहु बेटी अलाना फलाना सब लए मरलियै, लेकिन देखियौ शरीर घटला पर कोई नहीं, कोई नहीं, ताहि सब दुआरे साथ छोड़ कहै छी देलक। अपने के कि सब मोह माया त्यागू, बुझली कि नहीं? आ राम के नाम लू, राम के नाम हमेशा लैत रहू, प्रभु वएह जे है कल्याण करतथुन। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी कमेंट में जरूर लिखब। देख लेलिए जिंदगी के असली करवा सत्य इएह छै। पूरा जिंदगी इंसान काम धंधा करै छै, पूरा जिंदगी कमाइ छै, कहै छै जे ई हमर परिवार अइ, ई हमर सर कुटुम्ब अइ, ई बेटी यऽ, ई दामाद यऽ, ई यऽ, ई फलामा यऽ, ई चिलामा यऽ, करैत रहि जाइ छै। मोह माया के जाल में इंसान एतेक नहि उलझि जाइ छै, एतेक नहि उलझि जाइ छै कि भगवान के भक्तियो केनाइ तक बिसरि जाइ छै। लेकिन देख लेलिए दर्शक बंधु, जै पर परिवार, जै कर कुटुमैता, जै सर समाज लए पूरा जिंदगी अपन व्यतीत कऽ देलखिन, बादमे जाकऽ के काम देलकै? कोई नहि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि सब काम काज देखैत भगवानके जरूर भक्ति करू अपने सब, कियाकि भक्तिमे ही शक्ति छै। और अंत काल में जाकऽ अहाँके प्रभु ही एहन छथिन जे साथ देत, कोई अहाँके साथ दैवला नहि यऽ। सब मोह मायाके जाल छै, जब तक इंसान जीते तब तक मोह मायामे एहने फसल रहतै, लेकिन ओहिके साथ साथ भक्ति बहुत जरूरी छै। इएह तरहके कहानी लऽ कऽ बहुत जल्द फेर अहाँ सबके इएह चैनल पर मिलब। तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।